नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। भादो 1 गते से बीमार सभक इलाज बंद करबाक डॉक्टर सभक चेतावनी। मुलुकी अपराध संहिता ऐन 2074 संशोधन कर मांग। सरकार से राष्ट्रीय सभा में 4टा विधेयक पेश। मुलुकी संहिता संशोधन सहितक विधेयक पेश कयल गेल। सांसद सबसे निजगर अंतर्राष्ट्रीय विमानस्थल निर्माण काज के प्रगति विवरण मांग। 2 हफ्ता भीतर मोडालिटी तय होबाक मंत्री के जवाब। कर विरुद्धक आंदोलन शुरू भ चुकल सांसद त्रिपाठी के चेतावनी। संघीयता खतरा में पड़बाक कहब। आ सरकार और 95टा सामुदायिक विद्यालय सब में प्राविधिक शिक्षा कार्यक्रम संचालन करबाक अनुमति देलक। आप समाचार विस्तार से। नेपाल चिकित्सक संघ मुलुकी अपराध संहिता ऐन 2074 संशोधन कर सरकार संग मांग कयलक अछि। नेपाल चिकित्सक संघ सोमदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क भादो 1 गते से लागू होबे जका मुलुकी अपराध संहिता ऐन 2074 संशोधन कर सरकार संग मांग कयलक अछि। संघक अध्यक्ष मुक्तिराम श्रेष्ठ अपना सबके अपराधी सरह दंड सजाय देबाक व्यवस्था सहित लागू कर चाहि रहल ऐन संशोधन नहि हैत त भादो 1 गते से बीमार सबके नहि जाँचब चेतावनी समेत देलनि। विवादित ऐन सबके संशोधन नहि कयल गेल त एप्रोन आ लाइसेंस नेपाल मेडिकल काउंसिल में बुझा देबाक संघ घोषणा समेत केलक अछि। यहाँलाई थाहा छँदैछ अभियोगमा राख्ने भयो भनौँ न, आज केही घटना घट्यो अनि त्यसपछि चिकित्सकलाई थुनेर अनि कारबाही बढाउने भयो। यो अवस्थामा यो लाइसेन्स लिएर बस्दाखेरि भनौँ न काम गर्नुपर्ने हुन्छ। त्यसले गर्दाखेरि अब लाइसेन्स नै जसले दिएको छ उसलाई बुझाइदिएपछि बिरामी नहेरेको भन्ने पनि ठहर्दैन होइन। अप्रत्यक्ष रूपमा यसले कसलाई मार पर्छ भन्ने कुरा त भनौँ न प्रश्न अप्रत्यक्ष भन्दा प्रत्यक्ष रूपमा बिरामीहरूलाई नै मार पर्ने हो। किनभने अब जटिल किसिमका बिरामीहरूमा चिकित्सक हेर्ने भएन, यहाँबाट रिफर गर्ने भयो। रिफर भन्दा भन्दै कुनै एम्बुलेन्सै मान्छे मर्ने सम्भावना हुन्छ, कुनै फेरि इन्डियातिर लजाऊ। अब नेपालमा यस्तो किसिमको असुरक्षा भएको हुनाले सबै इन्डियातिर जाऊ भनेर बाहिर पठाउने सम्भावना, बाहिर पठाउनु पर्ने बाध्यता हुन्छ होइन। अब यसले गर्दाखेरि हामीले यो काउन्सिलमा किनभने हामीलाई सबैको मोनिटरिङ सुपरभिजन गर्ने अथवा लाइसेन्स दिने काउन्सिलमै भएको हुनाले सबैलाई हामी के गर्छौँ भने यदि राज्यले यसलाई भनौँ न गरेन भने यसलाई संवेदनशील भएर यो समस्या समाधान गर्नेतिर लागेन भने लाइसेन्स नै काउन्सिलमा बुझाएपछि त्यो बिरामी हेर्नु पऱ्यो। त्यसपछि ज्यान मार्ने उद्योगमा पर्ने पनि कुरा भएन, बिरामी हेर्दिनँ भन्ने कुरा पनि भएन। त्यस कारणले सहज निकासको लागि हामीले यो अवस्थासम्म पुग्न सक्छौँ भनेर हामीले राज्यलाई भनेका हौँ। दुर्भाग्य त्यो स्थिति नआओस् भन्ने हामीले कामना पनि गर्न चाहन्छौँ। यसमा बदनियत चिताइ भनेको बदनियत भनेको के हो? लापरवाही हेरचेक्राइ गरेर उपचार गर्यो भने। अध्यक्ष श्रेष्ठ बीमार सबके इलाज करबाक चिकित्सक के अपराधी करार करवाला सरकार के नियत अपना सब के मान्य नहीं होबाक चेतावनी देलनि। भादो 1 गते से लागू होबे जका मुलुकी अपराध संहिता ऐन में चिकित्सक सबके लापरवाही के कारण से बीमार के मृत्यु भेल पुष्टि भेल में 5 वर्ष कैद सजाय आ लापरवाही भेल में बीमार के मृत्यु भेल खंड में ओहन चिकित्सक के 3 वर्ष धरि कैद सजाय समेत आ 30,000 धरि जरिमाना होबाक व्यवस्था कयल गेल अछि। एहन प्रावधान अपना सबके अपराधी करार करबाक ढंग से आयल दावी करैत अध्यक्ष श्रेष्ठ मान्य नहि होबाक बतौलनि। ओ फौजदारी अभियोग के भागीदार बनऽ से नीक इलाज कर छोड़ि देब उपयुक्त होबाक निष्कर्ष में पहुंचल धारणा रखने छलनि। संघ चिकित्सक सब लापरवाही कयलक नहि कयलक छानबीन करऽ पड़बाक प्रावधान ऐन में राखऽ समेत सरकार संग मांग कयलक अछि। सरकार विभिन्न 4टा विधेयक राष्ट्रीय सभा में पेश कयलक अछि। राष्ट्रीय सभाक औजका पहिल बैसार में सरकारक दिस से संबंधित मंत्री लोकनि विधेयक पेश कयने छलनि। कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री भानुभक्त ढकाल मुलुकी संहिता संबंधी किछु नेपाल ऐन के संशोधन करबाक लेल विधेयक 2075 के बैसार समक्ष पेश कयने छलनि। तहिना महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री थममाया थापा अपांगता भेल व्यक्ति सभक अधिकार संबंधी पहिल संशोधन विधेयक 2075 के बैसार समक्ष पेश कयलनि। वन तथा वातावरण मंत्री शक्ति बहादुर बस्नेत वातावरण संरक्षण पहिल संशोधन विधेयक 2075 आ संकटापन वन्य जन्तु तथा वनस्पतिक अंतर्राष्ट्रीय व्यापार नियंत्रण पहिल संशोधन विधेयक 2075 पेश कयने छलनि। ई सब विधेयक पर कोनो विरोधक सूचना नहि पड़ल अछि। राष्ट्रीय सभा बैसार पूर्व सांसद एवं नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य भरत शमशेर राणाक निधन पर शोक प्रस्ताव पारित कयलक अछि। उसका राष्ट्रीय सभाक दोसर बैसार राणाक निधन पर शोक प्रस्ताव पारित केलक अछि। राणाक 91 वर्षक उमेर में साउन 25 गते शुक्र दिन भारतक कोलकाता में निधन भेल छल। राणा 2015 साल के पहिल आम निर्वाचन में गोरखा परिषदक दिस सँ धादिङ सँ प्रतिनिधि सभा में निर्वाचित भेल छलथि। नेपालक प्रथम संसद के प्रमुख प्रतिपक्षी दलक नेता सेहो रहल नेपाली कांग्रेसक पूर्व केन्द्रीय सदस्य राणा लोकतंत्र आ गणतंत्र के पक्ष में शुरुआते सँ संघर्ष करैत आबि रहल व्यक्तित्व के रूप में चिन्हल जाइत छलथि। बैसार दिवंगत आत्माक चिर शांति के कामना करैत शोक संतप्त परिवार जनप्रति संवेदना प्रकट करनाइ के संगे 1 मिनट मौन धारण सेहो केने छल। शमशेर राणाको आत्माको चिर शान्तिको लागि 1 मिनट मौन धारण गरौँ। दोसर बैसार 29 गते मंगल दिन दोपहर 2 बजे के लेल बजाओल गेल अछि। सांसद लोकनि समसामयिक विषय में सरकारक ध्यान आकर्षण करौलनि अछि। औझका प्रतिनिधि सभाक बैसार के शून्य समय में बजैत सांसद लोकनि अपन अपन क्षेत्र के समस्याक संबंध में सरकारक ध्यान आकर्षण करौने छलनि। सांसद उमाकांत चौधरी बारा जिला में निर्माणाधीन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल आ फास्ट ट्रैक के काज आगा बढ़ नहीं सकल कहैत दुनू आयोजनाक स्थिति के विषय में सदन के जानकारी कराबऽ माग केने छलनि। सांसद कृष्ण प्रसाद दाहाल राजधानी के जोड़ावाला वैकल्पिक राजमार्ग कांति राजमार्ग के काज संपन्न होबऽ नहीं सकल प्रति सरकार के ध्यान आकर्षण करबैत समय में काज संपन्न कर नहीं सकवला ठेकेदार के कार्यवाही के माग कयलनि। सांसद कृष्ण भक्त पोखरेल संविधानक धारा 37 में प्रत्येक नागरिक के उपयुक्त वासस्थान के व्यवस्था करबाक लिखल गेला सँ आवश्यक कानून निर्माण कऽ अगिलका आश्विन 3 गते भीतर असुरक्षित बसोबास कर रहल सबके सुरक्षित स्थान में आनल जेबाक संकल्प कर सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। सांसद गगन कुमार थापा अगिलका भादो 14-15 गते राजधानी में होबऽ लागल बिम्स्टेक शिखर सम्मेलन में सहभागी होबऽ आबऽवाला विदेशी अतिथि के एकैटा होटल में नहीं राख, अलग अलग होटल में राख तथा राजधानी के सड़क अवस्था सुधार कर सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी अपन मंत्रालय से भेल काज के विषय में संघीय संसद के जानकारी करौलनि। प्रतिनिधि सभा के उचका बैसार में समय लऽ कऽ बजैत ओ मंत्रालय माथत के कार्य प्रगति के विषय में सदन के जानकारी दिलनि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के धावन मार्ग निर्माण, निजगढ़, भैरवा, गौतम बुद्ध तथा पोखरा स्थित विमानस्थल निर्माण के प्रगति, संपदा पुनर्निर्माण लगायत के विषय में सदन के जानकारी दिल गेल। ओ त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के धावन मार्ग निर्माण कऽ 24 घंटा संचालन में अनबाक प्रबंध मिलाबऽ लागल जानकारी करौने छलथि। स्तरोन्नति लगायतका समग्र व्यवस्थापनमा सकारात्मक परिणामहरू देखिएका छन्। त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलको स्तरोन्नतिका लागि टर्मिनल भवन विस्तार, सबवे, ट्याक्सीवे विस्तार अगाडि बढेको छ। अबको 1 वर्षपछि यो विमानस्थलको क्षमता 50% बढ्नेछ। हामीले आन्तरिक विमानको उडान यसबीचमा हामीले आन्तरिक विमानहरूको उडान बिहानैबाट सुरु गर्ने अभ्यास गरेका छौँ। अहिले 7 बजेको वरपरबाट सुरु गरेका छौँ। अब सेप्टेम्बर 1बाट हाम्रो अध्ययनमा हामीलाई के प्राप्त भएको छ भने हाम्रो टाइम स्पेस हामीलाई 1.5 घन्टा बढी थपिनेछ। हामी 5 बजेबाट एयरपोर्ट ओपन गर्नेछौँ र 6 बजेबाट डोमेस्टिक र अरू डोमेस्टिक हाम्रो हुँदैन थियो 6 बजेबाट, त्यसलाई डोमेस्टिक आन्तरिक विमानहरू चाहिँ 6 बजेबाट उड्ने कुराको पनि म जानकारी गराउन चाहन्छु। यस्तै गरी खास गरिकन 2075 असार 7 गतेदेखि चन्द्रगढी विमानस्थलमा भू उपग्रहमा आधारित उडान अवतरण प्रणाली सुरु भएको छ र हामी चन्द्रगढी, जनकपुर लगायतको रात्रि उडानका लागि 3 महिना 4 महिनाभित्र चाहिँ लाइटहरूको व्यवस्थापन गरिसक्नेछौँ र खास गरिकन चन्द्रगढी, जनकपुर, विराटनगर, नेपालगञ्ज लगायत धनगढी लगायतको विमानस्थलहरूलाई स्तरोन्नति गर्ने कार्य यस वर्षदेखि नै सुरु हुनेछ, जसबाट हाम्रो अभ्यास निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल के वातावरण प्रभाव मूल्यांकन स्वीकृति भ चुकल आ 2 सप्ताह भीतर मोडालिटी सेहो तय हेबाक ओ बतौलनि। ओ मुआवजा लगायत के पूर्व तैयारी के काज 1 महीना भीतर शुरू हेबाक जानकारी देलनि। सांसद दिलेन्द्र प्रसाद बडू वायु उडान सब बीमा बापत के रकम स्वदेशी के 50,000 मात्र देबाक आ और विदेशी के 1,50,000 देबाक व्यवस्थापन के विषय में मंत्री संग जिज्ञासा रखने छलथि। ओ हयात रेजेंसी के शेयर ट्रांसफर नहीं भेल आ शेयर घटल विषय में मंत्रालय खोजी कर रहल जानकारी करौने छलथि। सरकार विभिन्न 5टा विधेयक संघीय संसद में पेश केलक अछि। प्रतिनिधि सभा के उच्चका बैसार में सरकार के दिस से संबंधित मंत्रालय के मंत्री लोकनि सुरक्षित मातृत्व तथा प्रजनन स्वास्थ्य अधिकार विधेयक 2075, नेपाल नागरिकता पहिल संशोधन विधेयक 2075, राजधानी विधेयक 2075, उपभोक्ता संरक्षण विधेयक 2075, निवृत्त भरण कोष विधेयक 2075 पेश केलक अछि। उप प्रधान एवं स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री उपेंद्र यादव सुरक्षित मातृत्व तथा प्रजनन स्वास्थ्य अधिकार विधेयक 2075, गृहमंत्री रामबहादुर थापा बादल नेपाल नागरिकता पहिल संशोधन विधेयक 2075, परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गेवाली राजधानी विधेयक 2075, उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव उपभोक्ता संरक्षण विधेयक 2075 आ अर्थमंत्री युवराज खतिवड़ा निवृत्त भरण कोष विधेयक 2075 पेश केने छलनि। राजधानी विधेयक बाहेक के 4टा विधेयक पर पड़ल विरोध के सूचना बहुमत से अस्वीकृत भेलाक बाद ई विधेयक बैसार में पेश भेल अछि। चारू विधेयक में सांसद प्रेम सुवाल विरोधक सूचना दर्ता करबे छलथि। तहिना सार्वजनिक सुरक्षा तेसर संशोधन विधेयक सेहो संघीय संसद में पेश कयल गेल अछि। संसदीय समिति विधेयक पर आवश्यक परामर्श क सुझाव सहितक प्रतिवेदन बैसार में पेश केलक अछि। राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिक दिस से ज्येष्ठ सदस्य दिलेन्द्र प्रसाद बडू सार्वजनिक सूचना तेसर संशोधन विधेयक संबंधी समितिक प्रतिवेदन पेश केलनि अछि। तहिना बैसार में अंतर्राष्ट्रीय हवाई परिवहन विषयक नियम सब एकीकरण कर के संबंध में व्यवस्था भेल महासंधि सेहो पेश भेल अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा विषयगत समितिक सभापति सबके चयन आगामी भादो 5 गते करत। प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा प्रतिनिधि सभा अंतर्गत के 10टा विषयगत समितिक सभापति सबके निर्वाचन आगामी भादो 5 गते मंगल दिन तोकल गेल जानकारी देलनि। प्रतिनिधि सभा के सोमदिन बैसल बैसार में ओ भादो 5 गते मंगल दिन भोर में 11 बजे समितिक सभापति सबके चुनाव के मिति तय कयल गेल समेत धारणा रखलनि अछि। एहि बीच संघीय संसद सचिवालय के महासचिव मनोहर प्रसाद भट्टराई सभामुख कृष्ण बहादुर महरा के निर्देशन अनुसार सभापति सभक चुनाव के मिति तोकल गेल सूचना जारी केने छलनि। प्रतिनिधि सभा में अर्थ समिति, अंतर्राष्ट्रीय संबंध समिति, उद्योग तथा वाणिज्य, आश्रम तथा उपभोक्ता हित समिति, कानून न्याय तथा मानवाधिकार समिति, कृषि सहकारी तथा प्राकृतिक स्रोत समिति, महिला तथा सामाजिक समिति, राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति, विकास तथा प्रविधि समिति, शिक्षा तथा स्वास्थ्य समिति आ सार्वजनिक लेखा समिति क 10टा विषयगत समिति सब रहत। प्रदेश नंबर 2 के सामाजिक परिचालक लोकनि सड़क आंदोलन शुरू केलक अछि। नेपाल सामाजिक परिचालक कर्मचारी संघ प्रदेश नंबर 2 के अगुवाई में आइ से जनकपुर धाम में दैनिक सड़क आंदोलन करबाक उद्देश्य से प्रदर्शन शुरू कयल गेल अछि। सड़क आंदोलन से सेहो सरकार सुनवाई नहि केलक त रिले अनशन से आमरण अनशन धरि के आंदोलन करबाक हुनका सबके चेतावनी छलनि। स्थानीय तह कर्मचारीमा समायोजन गर, स्थानीय तह कर्मचारीमा समायोजन गर, हैन भने हाम्रो आन्दोलन जारी छ, हाम्रो आन्दोलन जारी छ, प्रदेश सरकार होशियार। आइ ओ सब जनकपुरक पिरारी चौक से जजुकाली भानु चौक होइत जनक चौक धरि प्रदर्शन केलक अछि। सरकार विरुद्ध नाराबाजी केने ओ सब नेपाल सरकारक लेल सेवा सुविधा नेपाल सरकारक सेवा सुविधा उपलब्ध होबऽ के लक्ष्य ल एखनुक कार्यालय सहायक में म्याद बढ़ाकर निरंतरता देवा आ योग्यताक आधार में एक बेर उमेर हद नहीं लागऽ जकाँ दरबंदी सिर्जना क स्थानीय तह कर्मचारी में समायोजन कर माग केलक अछि। जनप्रतिनिधि विहीन रहल समय सरकार आ समाज बीचक पुल के काज कर 9 वर्ष धरि जनता के सेवा केला से अपना सभक माग पूरा होबाक चाही हुनका सबके तर्क अछि। परिचालक सब एगो समाज आ सरकार के बीच में एगो पुल के काम के लिए ओहन महत्वपूर्ण जे हम सब काम सब के लिए एहि काम के मूल्यांकन क के न क के हमर जे नेपाल सरकार आई हमरा अहाँ के सामाजिक परिचालक के मझधार में धऽ देले है। एहन एहि मर्म के लऽ के हम अहाँ सबके हमरा सबके आंदोलन में उतरे के बाध्यता भेलैया आ हमरा आशा है जे हमर सबके आंदोलन। एहिसँ पहिने ओ सब प्रदेश सरकार के 5 दिनक अल्टीमेटम दैत अपन माग सबके विषय में ध्यान आकर्षण करौने छल। सरकार माग सब प्रति उदासीन रहल कहैत ओ सब आन्दोलन के घोषणा करब बाध्य भेल बतौने छलनि। परेका वर्गहरूको घर घरमा गएर हामी सेवा गरेका छौँ, 9-9 वर्षसम्म सेवा गरेका छौँ। जनप्रतिनिधि विहीन अवस्थामा यहाँका ओहदामा बसेका, नेपाल सरकारका ओहदामा बसेका प्रमुखज्यूहरूलाई म के आग्रह गर्न चाहन्छु कि यो 9-9 वर्षमा तपाईँको घर दैलोमा बसेर तपाईँको नेपाल सरकारको सेवा सुविधा घर घरमा पुर्याउने सामाजिक परिचालकलाई तपाईँहरूले यस्तो विडम्बनामा पार्नु भएको छ, जसको तपाईँले यो सामाजिक परिचालक साथीहरू तपाईँको देशलाई 9 वर्षमा सेवा गर्दा आफूसँग भएको अनुभव साटासाट गर्दै आफ्नो गाउँ समाजलाई एउटा सुशासनको रूप तयार गरेको छ। संघ प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष शिवशंकर मेहता प्रदेश नंबर 2 के सरकारक नेतृत्वकर्ता फोरम राजपा दुनू पार्टीक शीर्ष नेता लोकनि अपना सबक माग संबोधन कराइए छोड़बाक प्रतिबद्धता जाहिर कयने, मुदा हुनके सबके पार्टी नेतृत्व में रहल प्रदेश सरकार अपना सबक माग संबोधन कराबऽ नहीं चाहि रहल उपराग सुनौने छलनि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद सावन महीनाक सोमवारी के रमझम जारी, शिवालय समय भक्तजन के भीड़। कर विरुद्धक आंदोलन शुरू भ चुकल सांसद त्रिपाठी के कहब संहिता खतरा में पड़बाक चेतावनी। आ सरकार आरो 95टा सामुदायिक विद्यालय सब में प्राविधिक शिक्षा कार्यक्रम संचालन करबाक अनुमति देलक। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब अन्य बाकी समाचार। सांसद हृदय त्रिपाठी कर विरुद्धक आंदोलन शुरू भ चुकल कही तत्काल कर वृद्धि के समस्या संबोधन नहीं भेला पर संहिता खतरा में जेबाक चेतावनी देलनि। स्थानीय सरकार मनमानी कर लगेबाक काज कर रहल कहितो एहि दिस सँ तत्काल गंभीर होबऽ सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। प्रतिनिधि सभा के उसका बैसार के विशेष समय में ओ कर वृद्धि के समस्या संबोधन समय में कर नहीं सकला सँ वही के संहिता पर गंभीर खतरा असर पड़त धारणा रखलनि। मनोमानी कर बढ़ेबाक काज भऽ रहल कहितो कर वृद्धि के आम जनता के निर्वाचन से देल गेल उपहारक रूप में बुझऽ लागल कहैत ओ तत्काल एहि समस्याक समाधान खोजऽ सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। ओ संहिताक विफलता से बेसी कर प्रणाली आ कर शैली के विफलता भेल कहैत ओ कर वृद्धि के समस्या अविलंब संबोधन कर सरकार संग माग कयलनि। मूल्य प्राप्त गर्न सकेका छैनन् र झनै झनै 1 वर्षदेखि रकम भुक्तानी गराओस् भनेर म माग गर्न चाहन्छु। सभामुख महोदय, अहिले प्रत्येक गाउँपालिका नगरपालिका लगायत करको भार यति बढी अत्यधिक बढिरहेको अवस्था छ कि स्याङ्जामा एकजना ज्योतिषलाई पनि 2000 कर लगाइयो। उनी ज्योतिष सेवा गरिरहेको हुनाले 2000 कर तिर्नुपर्ने, बिचरा ज्योतिषलाई थाहै थिएन कि आफ्नै भाग्य कस्तो छ, उनी पनि 2000 करको चपेटमा आइपुगे। मैले यो विषय उठाउन किन खोजिरहेको छु भने कुखुरा परेवा जे देख्यो त्यसैमा कर लगाइदिने, साइकल अब हुँदाहुँदा अब मान्छे देख्यो भने मान्छेमाथि कर लगाउने स्थिति आइसक्यो। सभामुख, यस विषयमा सरकार सचेत भएन भने कसै कसैले लागेको होला कि सङ्घीयतालाई बदनाम गर्नलाई यो पर्याप्त छ, तर सभामुख महोदय सङ्घीयता एक्लै अब घायल हुनेवाला छैन। कर विरुद्धको आन्दोलन सुरु भइसकेको अवस्था छ, त्यसतर्फ ध्यान दिएन भने सङ्घीयता एक्लै मात्र घायल हुनेवाला छैन, अरू चिजहरू पनि घायल हुनेवाला छन्। त्यसकारण सबैले आफ्नो आफ्नो इष्टदेवको फोटो लिएर रुनुपर्ने बेला आउला। सभामुख महोदय, म यस मानेमा यस विषयलाई उठाउन चाहन्छु। मनोमानी ढङ्गले कर थोपर्ने काम भइरहेको छ र निर्वाचनपछि निर्वाचनले दिएको यही उपहार हो भनेर आम जनतामा एउटा सन्देश गइसकेको छ। तसर्थ यो सङ्घीयताको विफलता भन्दा पनि कर प्रणाली र कर शैलीको विफलता हो। या त्यसबेला भनिएको थियो स्थानीयलाई हामी यति शक्तिशाली बनाऊँ, यसले विकास निर्माणलाई अगाडि बढाउँछ, प्रदेशलाई अधिकारविहीन बनाउँदाखेरि देखिएको यो नतिजा हो। सभामुख महोदय, यसतर्फ म भन्छु स्वयं संसदले पनि एउटा निरूपण गर्नुपर्छ, चाहे समिति बनाएर होस् या सरकारले पहिले यस विषयमा चाहिँ एउटा, यद्यपि अर्थमन्त्रीले भन्नुभएको छ। सांसद त्रिपाठी चीनी मिल मालिक सभक आगा सरकार लाचाल भेर आरोप समेत लगौलनि। एखनो धरि ऊख किसान सरकार से घोषित मोल पाबऽ नहि सकल कहितो 1 वर्ष बाँकी रहल किसान के रकम भुगतानी कराबऽ सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। सावन 18 गते बैसल मंत्री परिषद के बैसार ऊख के न्यूनतम समर्थन मोल में परिवर्तन नहीं कर धरि के लेल 2075 जेठ 15 से लागू हेबाक लक्ष्य ल ऊख उत्पादक किसान सबके प्रति क्विंटल 60 रुपया अनुदान देबाक निर्णय केने छल। महालेखा परीक्षक टंकमणि शर्मा दंगाल संविधानक परिधि भीतर रहि कऽ कर कार्यान्वयन में लऽ जेबाक लेल सरकारक ध्यानाकर्षण करौने अछि। महालेखा परीक्षक दंगाल कर कार्यान्वयन के संबंध में कमी कमजोरी भेला पर तत्काल सुधार सेहो कर सरकार संग आग्रह कयलनि। ओ कर संबंधी निजी क्षेत्र के उपराग संबोधन में विलंब नहि करऽ सेहो सरकार के सुझाव देलनि। महालेखा परीक्षक दंगाल संघ प्रदेश आ स्थानीय तह सँ लेल जेबाक कर के क्षेत्र में संविधान में स्पष्ट व्यवस्था कयल गेल सेहो स्मरण करौने छलनि। काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ संविधान ऐन कानून अनुसार स्थानीय प्रदेश आ संघीय सरकारक आय व्यय विवरण के लेखा परीक्षण कर महालेखा परीक्षक के कार्यालय गंभीर भ लगबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छलनि। रूपन्देहीक बुटवल स्थित यातायात व्यवस्था कार्यालय के कर्मचारी 20,000 रुपया घूस सहित पकड़ा गेल अछि। कार्यालय के मैकेनिकल इंजीनियर सरोज कुमार शाह अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बुटवल के टोली 20,000 नगद सहित पकड़ाव पड़ल अछि। नया सवारी साधन दर्ताक लेल शाह सेवाग्राही से घूस लेबऽ लागल सूचना के आधार में पकड़ायल अख्तियारक प्रमुख प्रहरी उपरीक्षक दिनेश कुमार आचार्य जानकारी करौने छथि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत विपद व्यवस्थापन के लेल प्रदेश सरकार एकीकृत नीति निर्माण कर लागल बतौलनि। Nepal red cross society Dhanusha आयोजना केने प्रदेश स्तरीय विपद प्रतिकार्य योजना विषयक गोष्ठी के संबोधन करैत मुख्यमंत्री राउत एकीकृत योजना के अभाव में विपद व्यवस्थापन प्रभावकारी होबय नहि सकल बतौलनि। एखन विपद व्यवस्थापन के क्षेत्र में अपन अपन तरीका से काज कर रहल निकाय सब नीति निर्माण बाद एकीकृत तरीका से अगाडि बढ़बाक आ ओहि सब विपद व्यवस्थापन के काज सेहो प्रभावकारी होबाक हुनक कहब छलनि। गोष्ठी उद्घाटन सत्र में भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल, आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव, पूर्व सभासद डॉक्टर विजय कुमार सिंह, जिला समन्वय समिति के सभापति रामदेव बनरेत सहितक सब अपन अपन धारणा रखने छलनि। जनकपुर धाम में प्राविधिक तथा व्यावसायिक शिक्षा आ तालीम नीति एवं भावी संरचना के संबंध में सुझाव संकलन गोष्ठी सम्पन्न भेल अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय के जनकपुर में आयोजना भेल कार्यक्रम में वक्ता लोकनि प्राविधिक शिक्षा शहर केंद्रित भेल कहैत गांवमुखी बनाबऽ आवश्यक रहल आ ओहिके लेल सरकार संग आग्रह कयल गेल अछि। अर्को जुन प्राविधिक शिक्षा हामी शहर केन्द्रित भएको छ, त्यो शहर केन्द्रित भएकोलाई र महँगो पनि भएको छ। दुईवटा हामीले हेऱ्यौँ भने महँगो पनि छ, शहर केन्द्रित गरेका छौँ। महँगो अब निजी स्तरमा सञ्चालन गर्ने जति पनि प्राविधिक शाखाहरू छन् त्यो महँगो भएको छ। त्यसलाई हामीले त्यसको लागि प्रत्येक जिल्लामा कम्तीमा एउटा पोलिटेक्निकहरू खोल्नुपर्ने जस्तो देखिन्छ सरकारी निकायहरूबाट। त्यो भयो जे कहि रहल छी जे तराईमे अहाँके कोनो किसिमके पढ़ाइए नहि होइ छै, ओहि तऽ खाली चोरिए भऽ के पास होइ छै। ओहि चीजके अहाँके मानसिकताके जब तक अहाँ परिवर्तन नहि करबै तब तक अहाँके तराईमे शिक्षाके स्तर अहाँके अगाडि नहि बढ़ि सकै छै। अखिनता कैला अहाँ कहि रहल छी तऽ अखिनता CTBT के परीक्षा भेल यऽ आ कैंपस सब की करै छै अपनेके पहिने कहै छै जे ला ने 2 लाख रुपया तोहर विद्यार्थीके एडमिशन भऽ जेतौ। रिजल्ट नहीं भेल छै, ओकर एग्जाम नहीं भेल छै, लेकिन पहिने ही ओ विद्यार्थी के नाम लिखै छै। एहि चीजके के परिवर्तन करती तऽ एहि चीजके पहिले अहाँ सबके परिवर्तन करऽ पड़त। कैला कि ई तऽ राज्य पक्ष एकरा संचालन करै छै ने, एहिके जनता नहि संचालन करै छै। ताहि दुआरे सर्वप्रथम हम राज्य पक्षके दोषी देबऽ ला चाहै छियै, संघीय सरकारके दोषी देबऽ ला चाहै छियै जे अहाँ तराई जिलामे जहाँ जते भी शिक्षा लागू करै छी सब भद्रगोल कऽ के राखि देने छियै। खाली कहै छी जे ओहि चोरी होइ छै। वास्तवमे कहलकै हमर समकक्षी मित्र जे अहाँ अनुगमन नहि करै छी। शिक्षाके स्तर बढ़ि जेतै कोनो बड़का बात नहि है। अहाँ कई दिन देखलियै कि 1 साल में कक्षा 1 से ली तो 1 वर्ष में अपने के विद्यार्थी सबके 12 महीना पुर जाए है, लेकिन किताब तो ओकरा नहीं पूरे है। अहाँ कई दिन सारा प्रकाशन के कतऽ से अहाँके किताब अहाँ कई दिन अहाँ सब अनुगमन के लिए सबसे पहले पढ़ाई के स्तर के लिए अपने के बच्चा सबके समय पर किताब पढ़ने के लिए पूरे तो अपने के ध्यान दिए पड़ता है, तब अहाँ अनुगमन करू और अनुगमन में जाओ। जनकपुरधाम उपमहानगरपालिका प्रमुख उपप्रमुख सहित मंत्रालय के अधिकृत लोकनि प्राविधिक तथा व्यावसायिक शिक्षा मात्र के व्यवस्था कऽ कऽ नहि हेबाक कहैत शिक्षित सबके लेल रोजगार आ नौकरी के सुनिश्चितता नहि होबऽ धरि शिक्षा प्रति के आकर्षण बढ़ नहि सकबाक बतौने छलनि। बनाउने नै छौँ। त्यसपछि गएर अहिले संरचनागत रूपका कुराहरू पनि बढी स्पष्ट रूपमा आयो। त्यसैले त्यो संरचनागत रूपमा कसरी तल्लो तहसम्म प्राविधिक र व्यावसायिक शिक्षालाई लैजान सकिन्छ र त्यो कसरी प्रभावकारी हुनसक्छ, त्यहाँनिर गएपछि तिनै तहको सरकारको आफ्नो भूमिका कसरी हुनसक्छ, एउटा भौतिक पूर्वाधारको अवस्थामा, एउटा स्रोत र साधनलाई परिचालन गर्ने अवस्थामा, एउटा मानवीय संसाधन शिक्षकहरू, उपयुक्त शिक्षकहरू कसरी जान सक्छ भन्ने कुरामा र गएर अन्ततः गुणस्तरीय शिक्षाको सुनिश्चितता गर्नु पर्यो र त्यो बजारमा चाहिँ मतलब टिक्न सक्ने अवस्थामा गइदियो भनेदेखि बल्ल त्यसले चाहिँ मतलब हामीले देशले जे सोच्न खोजेको त्यो कुरालाई हामीले हासिल गर्न सक्छौँ। राखब से हमरा आशावादी छी। बहुत आदमी कहै छथिन कि शिक्षा के अगाडि बढ़ाबऽ पड़तै, 2 नंबर प्रदेश के शिक्षा गुणस्तरीय भऽ गेल छै, ई बात छै। सबसे पहिले मधेश के शिक्षा, सबसे पहिले पूरे नेपाल में जे मधेशे के शिक्षा सबसे बढ़िया रहै, ई बात के पूरा नेपाल जनै छी। एहिठाम के जे शिक्षक सब छथिन से पहाड़ में पढ़ाबऽ जाथिन, इहो बात सत्य तथ्य छै। लेकिन आब किया गुणस्तरीय भऽ गेल छै, कोन कारण छै? कि सरकार के नीति नहि छलैया, हमरा तऽ बुझाइए सरकार के नीतिए छलैया कि एहिठाम के जे तीनवटा कुरा राख्न चाहन्छु। हामीले शिक्षा दिए पनि, प्राविधिक शिक्षा दिए पनि वा कुनै टेक्निकल विषयवस्तु पढाए पनि हाम्रो स्ट्यान्डर्ड त ग्लोबल नै हुनुपर्छ, युनिभर्सल लेभलकै हुनुपर्छ, ताकि हाम्रो उत्पादन हाम्रो आफ्नो ठाउँमा र विश्वमा कहीँ पनि गएर काम गर्न सक्छ। कार्यक्रमक संयोजन कयने शिक्षा विकास तथा समन्वय इकाइ कार्यालयक उपसचिव मेहिलाल यादव समेत अपन धारणा रखने छलनि। सरकार और 95टा सामुदायिक विद्यालय सबमे प्राविधिक शिक्षा कार्यक्रम संचालन करबाक अनुमति देलक अछि। प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालिम परिषद सीटीईवीटी आइ बैसल बैसार और 95टा सामुदायिक विद्यालय सबमे प्राविधिक शिक्षा कार्यक्रम संचालन कर अनुमति देलक अछि। प्रवीणता प्रमाणपत्र तह धरि के अध्ययन हेबाक उद्देश्य सँ प्राविधिक शिक्षा कार्यक्रम संचालन कर और 95टा सामुदायिक विद्यालय के सेहो अनुमति देबाक निर्णय कयल गेल सीटीईवीटी सदस्य सचिव पुष्कर रमन वागले जानकारी देलनि अछि। सरकार एहिसँ पहिने 217टा सामुदायिक विद्यालय के प्राविधिक शिक्षा कार्यक्रम संचालन करबाक अनुमति दऽ चुकल अछि। सीटीईवीटी साझेदार संस्था सबके पशु विज्ञान दिस के 3 वर्षक डिप्लोमा कार्यक्रम संचालन कर सेहो अनुमति देलक अछि। तेना सीटीईवीटी ओखलढुंगा सामुदायिक अस्पताल में 3 वर्षक नर्सिंग कोर्स संचालन कर आवश्यक पूर्वाधार निरीक्षण कर कार्यदल सेहो गठन केलक अछि। सीटीईवीटी 2 वर्ष भीतर सब स्थानीय तह में प्राविधिक शिक्षालय संचालन करबाक प्रधानमंत्री केपी ओली के घोषणा अनुसार तैयारी के काज के तीव्रता देने सेहो स्पष्ट केलक अछि। चितवन रत्ननगरपालिका में कर वृद्धि के विरोध में शुरू कयल गेल रिले अनशन आइ सेहो जारी अछि। रत्ननगरपालिका कर वृद्धि केला के बाद एकर विरोध में नेपाली कांग्रेस सहित स्थानीय राजनीतिक दल सब आइ सेहो रिले अनशन के निरंतरता देलक अछि। नगरपालिका अधिनायकवादी शैली में कर बढ़ेबाक लगायत के काज केला के बाद एकर विरोध में रिले अनशन शुरू करऽ पड़ल नेपाली कांग्रेस रत्ननगर समितिक सभापति रूपन राज घिमिरे जानकारी दिलाए। देखाएको एक किसिमको अधिनायकवाद र समाज मिलेर बसेको समाज एउटा सामाजिक अस्तित्व र परिचयलाई पनि विथल्ने गरिकन रत्ननगर नगरपालिकाले कहिले करको बहानामा, कहिले स्थानीय शिक्षा ऐनको बहानामा, कहिले रत्ननगर नगरपालिकाभित्र सञ्चालित भएका किसानका मुद्दाहरूमा कृषिको क्षेत्रमा एक किसिमको आक्रमण जो एउटा कर वृद्धि विरुद्धक आंदोलन क्षेत्रीय होटल व्यवसायी संघ नेपाल चितवन सेहो ऐक्यबद्धता जनौलक अछि। एम्हर रत्ननगर नगरपालिका कर के दर में वृद्धि नहि भेल मुदा जमीन के मूल्यांकन बढ़ला से कर के रकम बढ़ल कहैत आबि रहल अछि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा मनमानी लगानी नहि कर लघु वित्त संस्था सबके चेतावनी देलक अछि। अर्थमंत्री खतिवड़ा लघु वित्त संस्था सबके ग्रामीण क्षेत्र में जाय सेहो आग्रह केलक अछि। ओ गरीब के न्यूनीकरण करबाक लक्ष्य के संगे दुर्गम ग्रामीण क्षेत्र में पहुंचल लघु वित्त संस्था सबके आग्रह केलनि। अर्थमंत्री खतिवड़ा चरम गरीबी आ अभाव भेल ग्रामीण क्षेत्र में जेबाक लेल स्थानीय तह संग आवश्यक सहकार्य कर समेत लघु वित्त संस्था सबके ध्यानाकर्षण करौने छलनि। काठमाडौँ में भेल स्वावलंबन विकास केंद्रक 17वां वार्षिकोत्सव तथा लघु उद्यमशीलता विकास पुरस्कार समारोह के संबोधन करैत अर्थमंत्री खतिवड़ा गरीबी घटैत ल जेबाक अभियान में सरकार लघु वित्त संस्था सभक संगे सहकार्य क क आगा बढ़ चाहने सेहो स्पष्ट केने छलनि। सबै स्थानीय तह, सबै सामाजिक समूह, सबै भौगोलिक क्षेत्रमा समान प्रकारको छैन। कहीँ औसत गरिबी 14% भएका जिल्लाहरूमा पनि कुनै एउटा गाउँमा गरिबी 70% पनि छ। त्यो ठाउँमा लक्षित कार्यक्रमहरू लिएर जानुपर्ने हुन्छ। सरकारले पनि लक्षित कार्यक्रम लानुपर्ने हुन्छ अनि लघुवित्त लगायत उद्यमशीलता विकास गर्ने र पुँजी परिचालन गर्ने अरू संस्था पनि त्यहाँ जानु जरुरी छ। अब हाम्रो ब्ल्याङ्केट एप्रोचले अथवा हामीले समग्र नीति बनाएर गरिबी निर्माणको कार्यक्रम अघि बढाइरहँदाखेरि मलाई लाग्छ हामीलाई धेरै समय लाग्छ। त्यो पकेट पकेट जहाँ गरिबी बढी छ त्यसलाई हल गर्नलाई धेरै समय लाग्छ। तर जहाँ बढी समस्या छ त्यहीँ हामीले सोझै सम्बोधन गऱ्यौँ लघुवित्त समेतको माध्यमबाट भने त्यहाँ हामी छिटो गरिबी त्यहाँको औसतभन्दा माथिसम्म पनि पुर्याउन सक्छौँ। त्यसतर्फ लघुवित्त संस्थाहरूले पनि काम गर्नु पर्यो र अब सहज सुगम क्षेत्रहरूमा त सेवा पुगिसक्यो। अब अलिक पुग्नलाई अलिक कठिन हुने क्षेत्रहरू मात्रै बाँकी छन्, ती क्षेत्रहरूमा तपाईँहरू गइदिनु पर्यो र त्यो जुन वर्ग कुन वर्ग गरिबीको रेखामुनि छ, कुन वर्ग कुन क्षेत्रलाई कुन समुदायलाई हामीले बढी सेवा गर्नुपर्ने हुन्छ त्यहाँ जानको लागि तपाईँहरूले अब अलिक बढी स्थानीय तहसँग सहकार्य गर्नुपर्ने हुन्छ। स्थानीय तहलाई थाहा छ कुन ठाउँमा कुन समूह कुन समुदाय कुन भौगोलिक क्षेत्रमा सबैभन्दा बढी चरम गरिबी छ, अभाव छ, वञ्चितीकरण छ, ती ठाउँहरूमा हामीलाई लैजान तपाईँ। अर्थमन्त्री खतिवड़ा मनमानी लगानी नै कर सेहो लघुवित्त संस्था सबके सचेत गराउने छलनि। साउन महिनाक सोमबारी शिवालय सबमे भक्तजन सबके भीड़ यथावत अछि। साउन महिनाक हरेक सोमदिन व्रत बैस कऽ शिव के पूजा करैत आयल महिला लोकनि आइ विधिपूर्वक शिवालय सबमे उपस्थित रहलनि। साउन के सोमदिन भगवान शिव के प्रिय दिन मानल गेला सँ एहि दिन श्रद्धालु लोकनि व्रत पूजा पाठ आ दान लगायत के करैत छथि। बोलबम तीर्थालु सभक सेहो देशभरि के शिवालय सबमे भीड़भाड़ लागल अछि। पवित्र जलाशय सँ आनल गेल जल शिव मंदिर में चढ़ा कऽ पूजा पाठ करबाक लेल बोलबम श्रद्धालु सभक भोरे सँ भीड़भाड़ लगैत अछि। सावन महीना में पड़ल सोम के दिन व्रत केला सँ मन के कामना पूरा हेबाक जनविश्वास अछि। किशोरी जी के दया है, भोला बाबा के दया है, देवों के देव महादेव है। ई व्रत केला से धान पुत्र सब आनंद रखियतन। भोला बाबा दयालु छथिन। सोमवारी में जल से उनका पूजा हुई है। 16 सोमवारी लोग व्रत करे है पुत्र के लागे धान के लागे जय जय करते। माता पार्वती जी मंगल मूर्ति गणेश जी भगवान छथिन, दयालु जी कार्तिक महात्म भगवान छथिन। गोर लगे बड़ी दयालु है, बड़ी कृपालु है, बड़ी अंतर्यामी है। व्रत कैला से 16 सोमवार कैला से बहुते अनेक किस्म के रोग कष्ट संकट सबसे दूर भ जाइ छै। ई व्रत कैला से बहुते सुख संपत्ति सब कुछ प्राप्त होइ छै। भोला बाबा के दया से हे महादेव जी। अविवाहित युवती लोकनि नीक श्रीमान प्राप्त कर आ विवाहिता महिला लोकनि श्रीमान तथा संतानक दीर्घायु के लेल व्रत बैसैत आबि रहल परंपरा अछि। युवा तथा खेलकूद मंत्री जगत विश्वकर्मा देश निर्माणक अभियान में युवा सबके परिचालन कर आवश्यक नीति तथा कार्यक्रम अनबाक घोषणा कयलनि अछि। युवा तथा खेलकूद मंत्री विश्वकर्मा युवा सबके परिचालन नहि कऽ देश के समृद्ध बनाबऽ नहि सकबाक सेहो स्पष्ट कयलनि। ओ देश के समृद्ध बनेबाक उद्देश्य सँ युवा सबके दक्ष आत्मनिर्भर बनेबाक विषय में सरकार गंभीर रहल दावी केने छलनि। काठमांडू में आयोजित प्रथम राष्ट्रीय युवा अधिकार महाभेला के संबोधन करैत ओ सरकार देश के सुशासन विकास आ समृद्धिक मार्ग में आगा बढ़ाबऽ केंद्रित रहल सेहो स्मरण करौने छलनि। सबै जनताको घर आँगनमा खुशी र सुख ल्याउने यो संकल्पका साथ, यो अटोटका साथ वर्तमान सरकार अगाडि बढिरहेको छ। स्वाभाविक रूपमा विकास र समृद्धिका मेरुदण्डका रूपमा रहेका युवाहरूलाई हामीले राष्ट्र निर्माणको यो अभियानमा परिचालन गर्न नसक्दासम्म हाम्रा युवाहरूलाई दक्ष, योग्य, क्षमतावान, आत्मनिर्भर, उद्यमी नबनाएसम्म नेपाली युवाहरूलाई कला, श्रम, सिप र उत्पादनसँग नजोडेसम्म र हाम्रा युवाहरूलाई नयाँ नयाँ वैज्ञानिक खोज अनुसन्धानसँग हामीले नजोडेसम्म हामीले देशलाई समृद्ध बनाउने यो परिकल्पना पनि साकार हुन सक्दैन। यो विषयलाई समेत आत्मसात गर्दै सबै नेपाली युवाहरूलाई राष्ट्र निर्माणमा परिचालित गर्ने हिसाबले सरकारको तर्फबाट युवा तथा खेलकुद मन्त्रालय, राष्ट्रिय युवा परिषदले यसलाई गम्भीरतापूर्वक लिइरहेको छ। त्यस हिसाबले नीति कार्यक्रम तयार। मंत्री विश्वकर्मा सरकार सुशासन, विकास आ समृद्धिक माध्यम से जनता में खुशहाली अनबाक अभियान में केंद्रित रहल धारणा रखलें। जिला प्रहरी कार्यालय बाँके नशीला पदार्थ के नियंत्रण के काज के उच्च प्राथमिकता देबाक योजना अगाडि बढ़ौलक अछि। जिला प्रहरी कार्यालय बाँके के प्रमुख प्रहरी उपरीक्षक अरुण पौडेल नशीला पदार्थ के नियंत्रण के उच्च प्राथमिकता देबाक कार्ययोजना तय कयल गेल जानकारी देलनि अछि। बाँके के मुख्य समस्या नशीला पदार्थ के सेवन तथा तस्करी भेलासँ ओहि के नियंत्रण करबाक काज के अपना उच्च प्राथमिकता देबाक योजना ओ आगा बढ़ौने स्पष्ट केने छलनि। ओ घटना भेला 10 मिनट भीतर पुलिस उपस्थित हेबाक उद्देश्यसँ परिचालन करबाक रणनीति समेत तैयार करब प्रतिबद्धता व्यक्त केलनि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर। भादो 1 गते से बीमार सभक इलाज बंद करबाक डॉक्टर सबके चेतावनी, मुलुकी अपराध संहिता ऐन 2074 संशोधन करब मांग। सरकार से राष्ट्रीय सभा में 4टा विधेयक पेश, मुलुकी संहिता संशोधन सहितक विधेयक पेश कयल गेल। सांसद सबसँ निजगढ़ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल निर्माण काज के प्रगति विवरण मांग, 2 हफ्ता भीतर मोडालिटी तय होबाक मंत्री के जवाब। कर विरुद्धक आंदोलन शुरू भ चुकल सांसद त्रिपाठी के कहब, संहिता खतरा में रहल चेतावनी। आ सरकार और 95टा सामुदायिक विद्यालय सब में प्राविधिक शिक्षा कार्यक्रम संचालन कर अनुमति देलक। अपन न्यूज एखन के लेल एतबा। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।